नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनो का मुख्य समाचार। साप्ताहिक 65 विद्यालय के प्रधानाध्यापक सब ऊपर भ्रष्टाचारक मुद्दा अब संसदीय निर्वाचन हेबाक चाही। नेकपा एमाले के वरिष्ठ नेता तथा पूर्व प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल के कहब। नेकपा एमाले जातीय पहिचान सहितक संहिता के पक्ष में रहल आदिवासी जनजाति नेता सबके जिम्मेवारी से कालाक मुक्त जातीय भेदभाव तथा छुआछूत कसूर आ सजाय एन प्रभावकारी रूप में कार्यान्वयन भ रहल उप प्रधानमंत्री विजय कुमार गच्छेदार दावी। समाजक हरेक निकाय में समावेशी के भावना आरोप अगाडि बढ़ब के विकल्प नहीं रहल सूचना तथा संचार मंत्री यादव के कहब। अब प्रत्येक नेपाली के माथ पर 19,000 रुपया से बेसी दिन का भार पड़ल। सप्तरी के 65 गोटे विद्यालय के प्रधानाध्यापक सब ऊपर भ्रष्टाचार के आरोप लगबैत जिला प्रशासन कार्यालय सप्तरी में मुद्दा दर्ता भेल अछि। मुद्दा में माध्यमिक विद्यालय, निम्न माध्यमिक विद्यालय, प्राथमिक विद्यालय आ मदरसा क 65 विद्यालय के प्रधानाध्यापक ऊपर भ्रष्टाचार अछि। आर्थिक वर्ष 2068-69 में सप्तरी के 17टा माध्यमिक विद्यालय, 6टा निम्न माध्यमिक विद्यालय, 40टा प्राथमिक विद्यालय आ 2टा मदरसा क 65 विद्यालय के प्रधानाध्यापक सब ऊपर भ्रष्टाचार केने कहैत मुद्दा पड़ल जिला प्रशासन कार्यालय सप्तरी के अधिकृत विष्णु रंजन बराल जानकारी देने छथि। प्रधानाध्यापक ऊपर मुद्दा देनिहार अधिकांश विद्यालय व्यवस्थापन समिति के अध्यक्ष तथा अन्य पदाधिकारी रहल अछि। किछु विद्यालय के प्रधानाध्यापक ऊपर स्थानीय अभिभावक समेत प्रशासन में मुद्दा दर्ता करौने अछि। एहि पहिने आर्थिक वर्ष में समेत दर्जनों विद्यालय के प्रधानाध्यापक ऊपर भ्रष्टाचार संबंधी मुद्दा पड़ल आ किछु के कार्रवाई समेत भेल जिला प्रशासन कार्यालय के तथ्यांक में देखाओल गेल अछि। नेकपा एमाले के वरिष्ठ नेता तथा पूर्व प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल वर्तमान सरकार तोकने जका आगामी अगहन 7 गते संविधान सभा के निर्वाचन होबा के कोनो संभावना नहीं रहबाक कारणे आब संसदीय निर्वाचन हेबाक चाही बतौने अछि। नेपाल शिक्षक यूनियन के 3 दिने 5 राष्ट्रीय परिषद बैसार के उद्घाटन करैत नेता नेपाल कोनो भी देश में सरकार के संविधान सभा के मिति तोकऽ के अधिकार नहीं भेलाक कारणे आब एहि सरकार के विस्थापन क संविधान विवादित मुद्दा में सहमति क नया संविधान जारी करबै जोर देनाइ। संहिता लगायतक विवादित विषय में जनमत संग्रह समेत कर सके बतबैत नेता नेपाल वह समय में संसद स्थानीय निकाय के निर्वाचन समेत कयल जा सकबाक धारणा रखने छलथि। नेकपा एमाले जातीय पहिचान सहित के संहिता के पक्ष में रहल आदिवासी जनजाति नेता सबके जिम्मेवारी से मुक्त कयने अछि। एमाले स्थायी समिति काल्हि सम्पन्न बैसार से केन्द्रीय अनुशासन आयोग मांगने स्पष्टीकरण के सही रहल ठहर कराइत उपाध्यक्ष अशोक राय सहितक असंतुष्ट जनजाति नेता सबके जिम्मेवारी से हटौने अछि। उपाध्यक्ष राय के मोर्चा तथा संगठन विभाग इंचार्ज से हटाओल गेल अछि। राय के स्थान पर सचिव शंकर पोखरेल के लाओल गेल अछि। जनजाति महासंघक इंचार्ज से पृथ्वी सुब्बा गुरूङ के हटाओल गेल अछि। हुनक स्थान पर रघुवीर महासेठ के राखल गेल अछि। तहिना जन सांस्कृतिक महासंघ के इंचार्ज से विजय सुब्बा के हटा कऽ प्रदीप नेपाल के राखल गेल अछि। उप प्रधानमंत्री विजय कुमार गच्छेदार जातीय भेदभाव तथा छुआछूत कसूर आ सजाय एन प्रभावकारी रूप में कार्यान्वयन भ रहल बतौने अछि। दलित सेवा संघ एहि एन के प्रभावकारी कार्यान्वयन संबंधी आइ कयने छलफल में गृहमंत्री समेत रहल गच्छेदार एहन दावी केने अछि। उप प्रधानमंत्री गच्छेदार जेठ 14 में संविधान जारी नहि भेला बाद ताजा जनादेश में जाय के दोसर विकल्प नहि रहल कहैत अगहन 7 में होबला निर्वाचन के वातावरण बनाबत दल सबके आग्रह समेत कयने छलखिन। नेपाली कांग्रेसक उपसभापति रामचन्द्र पौडेल आ नेपालक लेल भारतीय राजदूत जयन्त प्रसाद बीच आइ भेटवार्ता भेल अछि। पौडेल निवास बोडोहराट में भेल भेटवार्ता में हुनक सभक बीच वर्तमान राजनीतिक संकट निकासक लेल दल सब बीच भऽ रहल प्रयास के संबंध में विमर्श भेल बुझबा में आयल अछि। भेट में उपसभापति पौडेल नेपाली कांग्रेस सदखन सहमति के पक्ष में रहल बतबैत कांग्रेस दल सब बीच वार्ता शुरू कयने आ सहमति के लेल प्रधानमंत्री के राजीनामा देबाक चाही बतौने छलथि। राजदूत जयन्त प्रसाद राजनीतिक निकासक लेल भऽ रहल प्रयास बारे जिज्ञासा रखने पौडेलक सहयोगी चिरंजीवी अधिकारी जानकारी देने छलखिन। सूचना तथा संचार मंत्री राजकिशोर यादव बदल रहल राजनीतिक परिवेश में राज्य आ समाज के हरेक निकाय के संभावना अनुरूप अगाडि बढ़ के विकल्प नहीं रहल बतौने छथि। पत्रकार समाज नेपाल संसद के समावेशी बनाब मांग करैत अनशन शुरू कयने संदर्भ में आइ संचार मंत्रालय में आयोजित सरकार वाला संकेत छलफल में मंत्री यादव एहन बात बतौने अछि। ओ विगत के केंद्रीकृत आ परंपरागत ढंग के राज्य संचालन के प्रक्रिया से मोड़ लेने संघीय लोकतांत्रिक गणतंत्र देश के बदल रहल राजनीतिक परिवेश अनुरूप महिला, दलित, मधेसी जनजाति, आदिवासी, अल्पसंख्यक आ पिछड़ल वर्ग के हितक लेल समावेशी के भावना के कार्यान्वयन करऽ पड़त बतौने छलथि। मधेसी पत्रकार समाज नेपाल समावेशी संचार एकता के आधार कहैत मंगल दिन से मधेस मीडिया हाउस के साक्षात्कार कक्ष में अनशन शुरू कयने छलखिन। विभिन्न विद्यार्थी संगठनक नेता सब विदेशी नाम राखि कॉलेज संचालन रहल आ विज्ञापन के नाम पर लाखों रुपया खर्च कर रहल उच्च माध्यमिक विद्यालय के सचेत करौने अछि। एहि प्रोटोकॉल नेपाल आइ साक्षात्कार में एकीकृत नेकपा माओवादी निकट अखिल नेपाल राष्ट्रीय स्वतंत्र विद्यार्थी यूनियन क्रांतिकारी के अध्यक्ष हिमाल शर्मा विदेशी नाम रहल विद्यालय कॉलेज सब नेपाली नाम राखे पड़त बतबैत अप्ठ्यारो कयल गेल त कार्रवाई करबाक चेतावनी देने अछि। साक्षात्कार में नेवी संघक अध्यक्ष रंजित कर्ण निजी उच्च माध्यमिक विद्यालय सब विदेशी नाम राखि राष्ट्रका ऊपर ठाडो हस्तक्षेप कयने कहैत विदेशी नाम राखि राष्ट्रका ऊपर खेलवाड़ कयल गेल त नै सहब चेतावनी देने अछि। जिला भू संरक्षण कार्यालय महोत्तरी के आयोजना में आइ से शुरू भेल महोत्तरी के बर्दिवास में 2 दिने संरक्षण महिला तालिम शुरू भेल अछि। एहि क्षेत्रक विभिन्न उपभोक्ता समूह तथा संस्थाक प्रतिनिधि सभक सहभागिता रहल तालिम में प्राकृतिक स्रोत साधन व्यवस्थापन में महिला के भूमिका के संबंध में जानकारी कराओल जायत। तालिम में 25 गोटे महिला के सहभागिता रहल। आर्थिक अनियमितता के आरोप लगला बाद संपूर्ण लड़ाकू शिविर के पूर्व कमांडर सब आ सहायक कमांडर सब आइ सामूहिक राजीनामा देलक अछि। पूर्व लड़ाकू सब शिविर के कमांडर अनियमितता के आरोप लगला बाद कमांडर आ सहायक कमांडर सहित 12 गोटे पार्टी नेतृत्व समक्ष राजीनामा बुझौलक अछि। राजीनामा बुझाबऽ वाला पूर्व कमांडर सब में नंबर शिविर इलाम में यम बहादुर अधिकारी, 2 नंबर शिविर सिंधुली के सुख बहादुर रोका, तेसर डिवीजन चितवन शक्ति खेर के धन बहादुर मास्की, चारिम डिवीजन नवलपरासी के तेज बहादुर ओली, छठम शिविर सुर्खेत के महेंद्र बाबू शाही आ सातम शिविर कैलाली के संतु दराई रहला अछि। तहिना ओहि शिविर संगे 6टा सहायक कमांडर सेहो राजीनामा देलक अछि। 5 शिविर में कमांडर लंबा समय से रिक्त रहला अछि। माओवादी लड़ाकू के तत्कालीन 7 मुखिया 21 सहायक शिविर के कमांडर मासिक 1000 के दर से उठाव वाला राशन आ भत्ता बापत के रकम में अनियमितता केने आरोप लगौने अछि। एम्हर पार्टी स्थायी समिति शिविर भीतर के अनियमितता छानबीन के लेल आयोग बनाबऽ के निर्णय केने छल। जिला प्रशासन कार्यालय सर्लाही सदरमुकाम मलंगवा में केने बाजार अनुगमन से 2 दिन में 7 गोटे व्यापारी के कार्रवाई के दायरा में ललक अछि। म्याद समाप्त भ चुकल खाद्य वस्तु बिक्री वितरण कर रहल व्यावसायिक कर नहि तिरने संचालन अनुमति पत्र बिना दोकान संचालन केने कहैत व्यापारी सबके कार्रवाई में लाओल गेल अनुगमन में सहभागी नागरिक समाजक अगुआ उग्रकांत झा जानकारी देने छथि। दोकान से बरामद कयल गेल अहितकर खाद्य पदार्थ के नष्ट कयल गेल अछि। प्रमुख जिलाधिकारी ऋषि राम झकाल के नेतृत्व में बाजार में काल्हि से अनुगमन काज शुरू कयल गेल छल। बीतल रात्रि से पड़ल अविरल वर्षा के कारण नवलपरासी के सदरमुकाम पारसी आ लगपासक क्षेत्र सब डुबान में पड़ल अछि। लगातार पानि पड़लाक कारण सदरमुकाम पारसी के संगम टोल पूरा जलमग्न भेल अछि। संगे अन्य स्थान सब में सेहो पानि भरल अछि। पानि के निकास नहि रहला के कारण डुबान में पड़ल अछि। एम्हर बीतल राति से पड़ल पानि से जनकपुरक बाँसघाट के दुर्दशा सेहो अस्त व्यस्त भऽ अछि। जनकपुरक नाला सब विभिन्न स्थान सब में जाम रहलाक बादो नगरपालिका के एखन धरि नींद खुजऽ नहि सकल अछि। यदि अहिना वर्षा भेल तऽ 2-4 दिन में जनकपुरक कतेको स्थान के घर घर में पानी पहुंचत अनडर नगरवासी के सनत सता रहे से नगरपालिका चैन के नींद में सुतल अछि। बढ़ैत बाहरी आंतरिक कर्जा के कारण प्रत्येक नेपाली के माथ पर 19,000 रुपया से बेसी ऋणक भार पड़ल अछि। विगत अखाड़ धरि में सरकार करीब 5 खर्ब 9 अर्ब रुपया ऋण लेने छल, जाहि में सँ 3 खर्ब 8 अर्ब रुपया विदेशी ऋण रहल अछि। एहि अनुसार विदेशी ऋण के भार मात्र प्रति व्यक्ति करीब 11,400 रुपया रहल अछि। आंतरिक के सेहो जोड़ला पर प्रति व्यक्ति ऋण 18,800 रुपया अछि। अर्थ सचिव कृष्णहरि बास्कोटा के अनुसार आंतरिक ऋण मात्र करीब 2 खर्ब रुपया रहल अछि। पछिल्का समय बढ़ैत राजनीतिक अस्थिरता के बावजूदो दात्री निकाय नेपाल में सहयोग बढ़ा रहल अछि। 3 वर्ष एम्हर दाता करीब 3 खर्ब रुपया सहयोग करऽ के प्रतिबद्धता जनौने अर्थ मंत्रालय के तथ्यांक में उल्लेख कयल गेल अछि। शिक्षा मंत्रालय विगत 2 गते थाई शिक्षक सबके मात्र पोशाक के व्यवस्था केने प्रति नेपाल पीसीएफ शिक्षक संघर्ष समिति घोर भर्त्सना केलक अछि। अस्थायी राहत पीसीएफ शिक्षक सबके असमानता के दृष्टिकोण से देखैत शिक्षा मंत्रालय पूर्वग्राही निर्णय केने समिति द्वारा जारी विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। पीसीएफ शिक्षक संघर्ष समिति धनुषा एहि निर्णय के विरोध में आंदोलन करय के चेतावनी सेहो देलक अछि। बॉलीवुड के पहिल सुपर स्टार राजेश खन्ना के आइ अंतिम दाह संस्कार कयल गेल छनि। त्रितारा अक्षय कुमारक पुत्र खन्ना के मुखाग्नि देना अछि। खन्ना के अंतिम संस्कार में बॉलीवुड के महानायक अमिताभ बच्चन, अभिषेक बच्चन सहितक व्यक्ति सब सहभागी भेल छलखिन। मुंबई में वर्षा भरलाक बावजूद हुनक अंतिम संस्कार में ओतुका स्थानीयवासी सबके पैघ भीड़भाड़ देखल गेल छल। मुंबई के विलो पार्लर में हुनक अंतिम दाह संस्कार कयल गेल छनि। अब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 34 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। सप्तरी के 65 विद्यालय के प्रधानाध्यापक सब ऊपर भ्रष्टाचारक मुद्दा। आब संसदीय निर्वाचन हेबाक चाही नेकपा एमाले के वरिष्ठ नेता तथा पूर्व प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल के कहब। नेकपा एमाले जातीय पहिचान सहित संहिता के पक्ष में रहल आदिवासी जनजाति नेता सब के जिम्मेवारी से कलक मुक्त जातीय भेदभाव तथा छुआछूत कसूर आ सजाय ऐन प्रभावकारी रूप में कार्यान्वयन भऽ रहल उप प्रधानमंत्री विजय कुमार गच्छेदारक दावी। समाजक हरेक निकाय में समावेशी के भावना अनुरूप अगाडि बढ़ के विकल्प नहीं रहल सूचना तथा संचार मंत्री यादव के कहब। आ प्रत्येक नेपाली के माथ पर 19,000 रुपया से बेसी ऋणक भार पड़ल। एहि संग आज जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि लेल सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभरात्रि। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।